हम सएह कहबनि जे अपन मिथिलाके जे शान छथि, गौरव छथि, ओ विद्यापति छथि आ हिनका खूब देखू। ई आगाँ बढ़तथि तऽ अपना सब बढ़ब, अपना सब आगाँ बढ़ब तऽ मिथिलाञ्चल बढ़त आ मिथिलाञ्चलक जे ध्वनि अइ, जे वाणी छथि, ओ छथि मैथिली आ ओ मैथिली माँ जानकीके जन्मभूमि छनि आ ततऽके विद्यापति छथि। तऽ हमर आग्रह अछि जे ओकरा खूब देखू, खूब प्रेम दिअ, खूब आगाँ बढ़ू। नमस्कार, गोर लागै छी। बता दिअ, अखन हम दरभंगा के साहिल सिनेप्लेक्स में छी और मिथिला के लेल बहुत पैघ खुशी के बात छै जे आइ मिथिला में बहुत विख्यात बाबा विद्यापति के फिल्म रिलीज भेलैए। अहाँ सब देख सकै छियै विजुअल में जे कतेक अपार जनसमूह लागल छलैए और बाबा विद्यापति के फिल्म अखन देखलहुँ। बाबा विद्यापति के फिल्म देखे के लेल विद्यापति फिल्म में जतेक भी कलाकार मंडली सब छलथि, सब आयल छलथि हन और संगे एतुका दर्शक सब सेहो छलथि हन। अहाँ देख सकै छियै जे कतेक भीड़ छै और बहुत आदमी तऽ चलिओ गेलथि। एहि क्रममे हमरा साथ जुड़ल छथि मिथिला वाहिनीके संरक्षक, जे लगातार मैथिलीमे मिथिलाके बचाबैके लेल काज कऽ रहल छथि। हिनकासँ बातचीत करब। भैया, केहन लगलै बाबा विद्यापतिके फिल्म? हँ, बहुत नीक लागल। निश्चित रूपसँ हम जे सोचिके आयल रहौँ से कनिक हमरा बेसी एहिठाम भेटल। चूँकि विद्यापति मने हमरा भेल सिर्फ उगना महादेव आओर जे विद्यापतिके छै वएह, लेकिन एहिमे मिथिलाके बहुत चीजके एहन चित्रण केलैए जाहिमे कंदर्पी घाटके कतहु ने कतहु सेहो हरि सिंहके समयमे जे लड़ाइ भेल छलैए, ओकरो मानि लिअ हमरा बुझायल जे एहिमे कतहु ने कतहु झलक देखै लए भेटलै। मिथिलाके प्रति प्रेम स्नेह लोकके बनल रहै, मैथिलवासी मिथिलावासीके, ओ सेहो एहिमे जे केना जे छै राजा शिव सिंह मिथिलाके लेल जे छै अपन मातृभूमिके लेल लड़ाइ लड़ै छथि आओर फेरो शहीद होइ छथि, बलिदान होइ छथि। तऽ कहैके मतलब जे कि एहि सिनेमामे जे हम देखलहुँ आओर एक एकटा कलाकारके जे छलै हँ, तऽ हमहूँ जे पता लागल विभिन्न तरहके जे ओ अहाँके ए टी एम न्यूजके माध्यमसँ या फेर अहाँके मधुबनी समाचार कोनो कोनो न्यूजके माध्यमसँ, अन्यो माध्यमसँ पता लागल, तऽ हम लोक सबसँ आग्रह केलहुँ, अपनो एलहुँ आओर एकदम टिकट कटा कऽ हमरा कहबो केला एहि सब सर, अपने तऽ आमंत्रण वलामे छी। हम कहलियै नहि, आमंत्रण नहि, टिकट कटेबै तऽ मिथिला मैथिलीमे 2 टका हेतै आओर ओ 2 टकासँ मिथिला मैथिलीके आन्दोलन मजबूत हेतै। तऽ ई सब एकटा आन्दोलन सेहो छै, आबैवला पीढ़ीके अपन भाषा आओर संस्कृतिसँ जोड़ैके एकटा प्रयास छै। आओर अगर हमसब एहिपर काज करै छियै तऽ निश्चित रूपसँ हमर सबके संस्कृति जे छै, हमर सबके धरोहर जे छै, ओकर संरक्षण आओर संवर्धन हेतै। तैँ हम बहुत बहुत साधुवाद दै छियनि पूरा लोकके जे एहिमे लागल छथि आओर अहूँ सबसँ आग्रह करब जे जरूर एहिठाम चलि रहल छै लाइट हाउस दरभंगाके शाही सिनेप्लेक्स छै, जाहिमे अहाँके 300मे या 400मे लगातार चलि रहल अछि सिनेमा। तऽ ताहि लऽ कऽ अहूँ सब आउ, देखू, आनन्द लिअ आ सब परिवार आउ आओर पूरा पूरी आनन्द लिअ। ई हम अहाँ सबके ए टी एम न्यूजके माध्यमसँ सेहो धन्यवाद दै छी आओर अहूँ सबके धन्यवाद चाहै छी जे एकर अहाँ कवरेज लऽ रहल छी आओर मिथिला मैथिलीके एहिमे जे आगू बढ़तै, ओहिमे अहाँ सबके योगदान सराहनीय रहत। आउ, हम आओर दर्शक सबसँ बातचीत करऽ चाहब, कारण जे मिथिलाके ई बहुत पैघ चीज छै। हिनका सबसँ पूछऽ चाहब, अपने सब विद्यापति फिल्म देखलियै? नहि, एखन तऽ एबे गेलियै, आब देखबै। एखन आबि रहल छी। तकर बाद चलू, देखू। शुभकामना, देखू विद्यापति फिल्म। नीक लागल। अहाँ सब देखलियै भाजी विद्यापति फिल्म? अहूँ सब नहि देखलियै? चलू, देखू। धन्यवाद। आओर आओर वीडियोमे हम आओर जे कलाकार सब छथिन, हुनको सबसँ किछु बातचीत करैके प्रयास। जी, बहुत बहुत ही ज़्यादा खुशी मिल रही है। इतने दिनों से हमने मेहनत की थी और आज इतने बड़े पर्दे पे खुद को देख के बहुत ही अच्छा लग रहा है। दर्शकों से बस हम आग्रह कर सकते हैं और यही कहेंगे कि सब गोटे आओ। हमसब बहुत मेहनत केने छी मैथिली फिल्म बनबै लेल। सब गोटे आओ, देखू और हमरा सबके प्रेमके प्रेम दियौ, मतलब हम सॉरी, हमरा सबके फिल्मके प्रेम दियौ। हमर किरदार एहि फिल्ममे रानी लखिमाके भूमिकामे हम छी। क्या भूमिका में आपका क्या? जी, विद्यापति जो कवि, राजकवि विद्यापति हैं, उन्हें हमारे राज्य में राजकवि की उपाधि मिली और वो हमारे मित्र राजकवि और आप एक कह सकते हैं कि हमारे राजा जो हैं, उनके जाने के बाद उन्होंने सारी जिम्मेदारी विद्यापति को ही हमारी सौंप के वो गए थे जी। पहिले तऽ अहाँके स्वागत अछि और बाबा विद्यापति के जे फिल्म एलै हन, ताहिमे अहाँ उगना के रोलमे छी। धन्यवाद, अहाँके एते पैघ अपॉर्चुनिटी हमरा देलहुँ। आइ हम बहुत खुश छी जे महाकवि विद्यापति जे राजकवि छथि, मिथिलाक शान छथि, मिथिलाक गौरव छथि आ मिथिलाक ओ पागक रत्न समान छथि, जिनका केओ कखनो विस्मृत नहि कऽ सकैए आ नहि केओ करतथि। आ हिनका जीवंत करनेवला हमर सबके प्रोड्यूसर सुनील झा जी आ हमर सबके निर्देशक श्याम भास्कर जी बहुत नीकसँ जीवन्त कऽ देलखिन आ विद्यापतिके केओ कखनो विस्मृत नहि कऽ सकैत छथि आ ओकरा एकटा एकटा नवका जीवन देनिहार ई छथि। आ हमसब कलाकार एहिमे जीवन्त केलहुँ हेँ। ओ हमसब ई माटिक मूर्तिमे हमसब जान देलहुँ हेँ, ओ माटिक मूर्ति बनेनिहार छथि। आ बहुत सुन्दर। आओर जेनाकि अहाँ उगनाके रोलमे छलियै, बाबा विद्यापतिके जो मंत्रमुग्ध कऽ देलियै पूरा जतेक दर्शक छलै तिनको के लेल, तऽ की कहऽ चाहब हमरा वीडियोके माध्यमसँ दर्शक? कहबनि जे अपन मिथिलाक जे शान छथि, गौरव छथि, ओ विद्यापति छथि आ हिनका खूब देखू। ई आगाँ बढ़तथि तऽ अपना सब बढ़ब, अपना सब आगाँ बढ़ब तऽ मिथिलाञ्चल बढ़त। आ मिथिलाञ्चलक जे ध्वनि अइ, जे वाणी छथि, ओ छथि मैथिली आ ओ मैथिली माँ जानकीके जन्मभूमि छनि आ ततऽके विद्यापति छथि। तऽ हमर आग्रह अछि जे ओकरा खूब देखू, खूब प्रेम दिअ, खूब आगाँ बढ़ू। गोर लागै छी। एहि सङ्गे हम बातके समाप्त कऽ रहल। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। कह दो आप। अच्छा, हाँ। मैडम, विद्यापति फिल्म आपने देखी है, क्या कुछ लगा? इस विद्यापति फिल्म से हमको अपना मिथिलांचल का, विद्यापति कवि जी का, शिव सिंह का बहुत अच्छा लगा। लोगों को क्या कहना चाहेंगे आप? लोगों को कहना चाहेंगे जो जाके देखिए, इससे अपना जो मिथिला का पहचान है वो बहुत अच्छा है। विद्यापति का रोल जो है, जो किए हुए हैं, शिव सिंह का कैसे इब्राहिम मोदी आक्रमण किए थे, तो वो जो अपना बताइए, बताइए। हाँ, कैसे संभाले, यही सब अच्छा लगा। उगना का रोल भी बहुत अच्छा लगा विद्यापति का और सुधीरा जो थी वो भी बहुत अच्छा लगा, यही सब। आओर अहाँ सबके इंटरव्यूके माध्यमसँ हम वीडियो देखायब आओर अहाँ सबसँ बार बार निवेदन करब जे मैथिलीके प्रोत्साहन दियौ, मैथिलीके प्रमोशन दियौ आओर बाबा विद्यापतिके ई फिल्म जे छै से निश्चित रूपसँ देखू। धन्यवाद। देखैत रहू आई न्यूज। हम छी शक्ति ठाकुर।